चाल तो हलिकले झका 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 झका, कमल तो हलिकले लप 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 लप, बोली में तो हला तला ना बा तला ना बा, देखी के लोग बा दीवाना बा दीवाना बा। तोली बहनी चाल के हमला पढ़े में एको लती मोने नहीं लागे। हमल बाप की कॉले कौन कॉपी किताब धला दे कोई जो पलगन आ पढ़े में निके नहीं लागे कन। जब तक खैनी या छिकलियत नहीं पीलू तब तक मोने नहीं लागल, मजा आए नहीं आयल कुछो की कलू। साला के स्कूल जाए छे पहले भाई छिकलियत पी लेती तब मजा आई थी, भाई पी के आ तकल बाद जेती तब मोनो लगते। एना कऽ लै छी एते गाछ के जड़ि में बैठ जाइ छी, एते आराम से पी लै छी आ तकर बाद कतौ आग चलती है धुल भाई। आहा मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। लगा दो आग पानी में जबानी इसी को कहते हैं, आ लुटा दो बाप की दौलत फुतानी इसी को कहते हैं। तोरा कतौ गेल हन से नहि कहै, एकरा तऽ हम खोजबे बेल खोजने छोड़बै नहि। ओकरा भेजल स्कूल आ से नहि स्कूल जाइए, स्कूलसँ हमरा भाइके कम्प्लेन आबि रहल यऽ। कतौ गेल हन से तऽ एकरा हम खोजबै आ भरि दिन हम ओकरा गाछी वृक्षमे हम बौआ देबै। हम खाली मिल गेलै तऽ नहि हम पाँती पाँती दगलू तऽ फेल कथी लए। जते ओ बुझि रहल यऽ ने चुनालाल ततेक आइ हम छोड़बै हम आइ कहाँ आइ। बाप रे बाप, एतेक रात पीछे हम मेहनत करि रहल छी, कोचिंग धरा देने छी, स्कूल टाइम टेबुल भेजै छी आ जे कहैया से हम दै छियै टाइम टेबुल, आ से नहि मानि रहल यऽ बात हमर। छाल के मुद बनि गेलै, आब मुद बना लेलियै। आब मोन हेतै तऽ चाल के जेबो करबै स्कूल नहियो जेबै। बाबू भाई के पलते लिखते मन तो या किताब के फाइल चीर के फेंक अरे दिए। तोरी के ई अत्ता आबि के भाई के एकदम सिगरेट पी रहल ये ओकरो तऽ हम रे सर भाई रे या सिगरेट पीनाइ होइ छै बाबू। हैं तोरा भेजल स्कूल, स्कूल नहि जाके अत्ता सिगरेट पी रहल छी। बाप रे बाप, अकरा पीछे हम तंग छी। बाबू कहाँ पिए छलियै? कहाँ पिए छलियै? माचिस देखै छौ या जेबी में। ए चल तू नहीं मास्टर के कहलियो तऽ फेल कथी ले आए। बाबू हम चल जेबै, हम स्कूल चल जेबै। तू हमरा सिखबै छै रे। चल बाबू, तोरा बाबू, देल हम भाई चल के। जेबै हम स्कूल। तू भाई के तू केना चल जेबै? तोरा पर कोनो विश्वास न हमरा रे। तू हमरा पे पाइ बुरा देने, कोचिंग पर दैत दैत रुपैआ पे के पसीना के भाई के दैत दैत तबाह छी हम। तू बाबू। केना सुधरबै से हम लागल छी आ तू सुधरै के नामे नहि लै छै तू। आब चल जेबै हो। केना तू सुधरबिही तू? चाँद छी यहाँ तारा छी, चाँद छी यहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी। दूर जाओ। रूप के वर्णन कहैया जेना अहीं हमर सहारा छी। चाँद छी यहाँ तारा छी, रूप ए मास्टर साहब, हमरा बचवा के पढ़बै में अथी लागै छै। हैं खाली घरवाली में लागल रहै छी यौ। हैं पढ़बैते तऽ छी अहाँ, ओते देले चिल्लै छी। आइ ये अहाँ जाउ, जाउ घर में जाउ। तऽ चिल्लायब ने की? की भेल? की एकटा बच्चा कोनो चीज नहि आबै छै, गार्डिंग तऽ करबे नहि करै छियै। हैं हम चेक केने तऽ कोनो चीज नहि पढ़ायल होइ छै। आइयो अहाँके बेटा जे है से ककरो गुदा नहीं है, हम जे कहै छियै तऽ हमरे कंठ चापने रहिए। आँय? तऽ अहाँ ने देलियै किया? सुधारे ला देलियै ने, तऽ अहाँ ने सुधारबै। जन्ना पढ़ै एकरा पढ़बै के छै। कोई बात नहीं, पढ़ेबै, बुझलियै कि नहि? हाँ। अहाँ कनि आराम से अहूँ कहियौ। आ हम जे एक बार कहै छी तऽ ई छोड़ा हमरा गुदामे नहि करे। अरे तोरी के रे रे तू सही में धोबे मार कोनो के कान। नहीं, हैं? नहीं, नहीं, नहीं बाबू, नहीं। कखन के सामने में कहि रहल छौ। ए, चल जी, कहाँ कखनो हम अहाँके किछु केलहुँ? आ समझ में नहीं अबैया कि अहाँ कथी खा के ओकरा जन्मेने छियै। ककरो बात नहीं मानैया ई। ई की बाजै छियै यौ? कथी खा के जन्मेने छियै? ए, ठीके बात बाजै के ठीक नहीं जा मुँह। हैं? मास्टर भऽ गेलै जे ई बात सब बाजै छी। बाबू आब पलबै, आब पलबै। पढ़बी ने? हाँ। झुनेलाल बाबू, हाँ। एकरा अहाँ हमरा फुल ऑर्डर दिअ ने, जखन ये गलती करते तखन ये ओकरा हम मारि के सीधा कऽ देबै। अहाँ के बाबा के छी जन्ना सुधरे ओकरा सुधारे के छै, मारि पीट से अच्छा बाप कि लटकेला से। तऽ एना ऑर्डर दियौ ने, देखियौ ने 10 दिन में हम सुधारि देब। हम तऽ कहलहुँ ने, के ललुआ हम कहै छै सुधरे वाला सुधारे के छै। अहुना अहाँके बेटा उदंड बेसी भऽ गेल है। अरे बुआ रे, बैठ बैठ पर देखै छी मना करै छी आ तोहर बाप जे छै हमरा बात कहै हो, हमरो बात नहि समझैत रहै छै तू। हैं? आब मानो, आब मानो। आब मानबी ने? ले पढ़, बढ़िया से पढ़, बुझली? हैं? सुनू ना झूनालाल बाबू, अहाँ आब घबराउ नहि। अहाँ हमरा कहि देलियै ने, एकरा जे है से बढ़िया जकाँ हम सबक सिखेबै। जखन ये गलती करतै, ढेले करची धऽ देबै। जन्ना सुधरे तन्ना का मुर्गा बना के एकरा अथी कर। ए छोड़ै के नहि छै। मुर्गा बत्तख सब बना देबै। हाँ। अहाँ घबराउ ने, एहि बेर हमरा लग नहि सुधरत तऽ ककरो लग नहि सुधरत। ते तऽ अहाँ लग देलहुँ हम से सुधारै लए। ठीक छै, अहाँ जाउ झोनालाल बाबू। ठीक छै, जाउ। हम जा रहल छी। जाउ। देख ले बौआ, हैं, तोहर बाप कतेक बात कहि के गेल हमरा। रे कनिको लाज कर, शरम कर। हैं, बाप के नहि गुदानै छी आ नहि मास्टर के गुदानै छी, रे ककरा गुदानबी? गदहा कहीं के, चोट्टा कहीं के। ए मास्टर साहब, अले जगला गुदाने के थे, हम खुदे गुदान लेबे। आ। आ कोई बात नहीं, ले पढ़ पढ़, हम अबै छी कनी, बुझली? आब ओतऽ से उठि के नहि कतौ जी है, पढ़ आराम से। कहाँ जाइ छियै? अबै छी कनी, तुरन्ते अबै छी, 5 मिनट में। अच्छा, जा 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 जा, जाओ जाओ। आइ तलिक दुनिया में कोई एहन माय के लाल नहीं छै जे चुना लाल के छुदाल चकल के यान। आइ हमला छुदा लेला ई मास्टर साहब आला। मैडम लग जाइ छी, मजा आबि जेतै। मैडम, मैडम छियै ये मैडम? की भेल बौआ? ए भलाउ ना, ए भलाउ ना। हँ? आउ ना, आउ ना, बैठू ना, हमरा लगमे बैठू ना। की भऽ गेल? कथू पढ़ायल छी तऽ पढ़, बैठ के पढ़ब ना। अरे की बताउ मैडम, की बताउ। हे ओना क्या कर छी? पले में नहीं मोन लगैया, चजकन आहे के याद ये मना नहीं करू। की बताबू जान कि हमला भ गेल प्यार। ओना क्या कर छी? की बताबू जान कि हमला भ गेल प्यार। सर जाय तऽ बड मार मारत अहाँके। कहलू कि जे मास्टर साहब के छोड़ू, हमला साथे चलू, भाग चलै छी दिल्ली। दिमाग नहीं हवा, दिमाग कथी सठिया गेल हवा? अरे। अहाँके बाबू ओते समझा के बुझा के गेल ग, एकरो ती पढ़ा पर ध्यान नहीं हवा। ए नहीं, हमला नहीं पढ़े पर ध्यान। अरे हम चाहे छियै जल्दी चल बियाह शादी कऽ के बच्चा जन्मा लिए। आरो तोरी में। ए सरबा, घर वाली हमर आ बच्चा जन्मेबा तू। छोड़ू ना। रुक रुक, अखन ये बतबै छी। रे चल सरबा, चल। बैठ बैठ। रे कथी करै छै हमरा घर वाली सने रे? ई पेमारी वाला के की भऽ गेल भाई? रुक रुक, अहाँ घर जाओ, घर जाओ अहाँ। ओने विद्यार्थी के आप पढ़बै छी। अहाँ घर जाओ ना, अहाँ घर जाओ ना पहिले। घर जाओ कहाँ दूना? ए आय। अते कहि के गेलौ बा, अते कहि के गेलौ, तैयो तू हमरा घर वाली सने हैं बच्चा जन्माबे? आइए तऽ हम तोरा पढ़ा लिखा के एम ए बी ए सब पास करा देबै, एम ए बी ए करा दै छी। कान पकड़, कान पकड़, कान पकड़। रुक ना। भाग भाग भाग, तोरा एहन एहन विद्यार्थी नहि चाही हमरा। सरवा कहीं के, बच्चा जन्माबैया। आइ दिन से नहि अबिया हमरा एहिठिना पढ़ै लए, बुझलक कि ने? आलो जाल लोक कहै छै ने, बड मेहनत लागै छै। अकेला आबै छै, परेशान छी माल जालमे। एम्हर के खैरके साफ करू, एम्हर के कुट्टी काटू, एम्हर के छोड़ा पीछे मेहनत करू, अकेला तंग छी। बाप रे बाप, एते बजे लगा दै छै ने चल ने। छोड़ा पीछे बजे तंग छी। एहि दुआरे पढ़ै लए भेजलू, एम्हर से एम्हर बौआइत रहत गाछी वृक्षमे। कए दिन के गाछी वृक्षमे पकड़ि लेलकै आ तब बैठ बसल जाइए। एकरा पीछे एते मेहनत करै छी पढ़ाइ से नहि मान को को खो ना तू हो। बाबू, हो बाबा, आबि गेलियो पढ़ि के। आबि गेली पढ़ि के? हाँ। कथी सब पढ़लही? ए हाँ, की नहि पढ़लियै, सब कुछ पढ़ि लेलियै। सब चीज पढ़ि लेलही? हाँ, ये बी ए ए। पास छियै, ये बी ए पास। अरे भाई, ई बी ए तुरंते भऽ जाइ छै? हाँ, तऽ एके बेर में हमला मास्टर साहब कहलकै, ये बी ए तुम पास हो। मास्टर साहब कहलकै ई बी ए पास भऽ जो? हाँ, टैलेंट देखलकै अरे हमर। बाप रे बाप। की तू कह- रात में जस्ट मोन तो एके बार में सब चीज पढ़ाई भऽ जाइ छै रे। हाँ हो बाबू, हाँ, एके बेर में हम खत्म कर लेलिए। की कह सोचलिए बाल बाल जे हम पढ़े ला जाब। हाँ। एके बेर में किया नहीं खत्म कर दिए, बुझला? तो एके दान में तू खजो ले, एके दान में खत्म भऽ जेतौ। कहै नहि छै एगो कहावत में ओमा माछी धांग गुलूजी चितांग। अरे तोरी के। हाँ। अरे ये ई कोन कोन खिस्सा पढ़ि लेलियै? तू नहि बुझबा ना, तू वोकेशनल केने चाहत, केने चाहत छै तू बुझबा? हाँ। हम के ने रहती तऽ हम बुझतियै नहि, हम के नहिए नहि छी तऽ की हम बुझबै? ताहि दुआरे तऽ तोरा कोनो पता नहि छा। जा ले किताब, आब हमरा पढ़े के जरूरी नहि छै, तू यहाँ पढ़िया जा। आब हम पढ़बै? हाँ तऽ आओर की। ले धरा लिख दिया गोल पर, जा। तू कतऽ जेबही ततऽ से? अब कतौ नहि जेबै, जा के या छानी लगा दै छियै। ठीक छै, लगा दी, हम हाँ। जाइ छौ खेत दिस ताबे। हाँ जा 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 जा। चल भाई, नीक बात तू केने से पढ़ि लेले तू। हाँ हाँ हाँ। ठीक छै, हम जा रहल छियौ। बुझियौ बुझियौ चचकलाय बोल बाबू, आए जब कहियो आय अले तेहन ने कांद कऽ देलियै हम, तेहन कांद नहि कऽ देलियै कि माछ तलो चाहे हाथ जोड़ि लेलकै, कहलकै बौआ तोला नहि पलहा सकै छियौ, सबके पलहा देबै लेकिन तोला बोझके बात नहि हो हमरा पढ़नाइ। बुझियौ आँय, कहै नहि छै ओमा माछी धांग आ गुलूजी चितांग, चाहवला बात भऽ गेलै। हम तेहन कांद नहि कऽ देलियै, हमर बाप आब कोनो माछ तल लग लऽ जेतै आज बिचन करबै लए तऽ बिचने नहि कऽ सकैए माछ तल जायब, किया तऽ एहन एते बड़का नहि कांद कऽ देलियै ताहि दुआरे। लेकिन हे जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। आ नहि पढ़ाइ लिखाइ पर मन लगा कऽ ध्यान दियौ, आ नहि पढ़ल लिखल हेबै तकर बाद कोनो मोजल नहि। जेनाकि हैया की करऽ पड़त, नहि पढ़ल लिखल हेबै तऽ उएह गाय सबके छानी लगबै पड़त, गोबर कलछी उठबै पड़त। ताहि दुआरे सबसँ जरूरी छै कि पढ़ाइ लिखाइ, लफलबाजी नहि केनाइ, बुझलहुँ नहि? जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब।